अरे जोर से कथी चलेबे, पेट्रोल खत्म भ गेलै। जा आइए शहर में आका जे पेट्रोल खत्म भ गेलै, कतऽ से भरेबै? अब कतऽ से भरे जो हम कहिए? गाड़ी जे देलक तऽ पेट्रोल ने दै के चाही। आँय, देखी, ई कोन बात भेलै? गाड़ी दै छै तऽ पेट्रोलो लोक दै छै की? पेट्रोल अहाँ तऽ अपना जेब से भरबै ना। बुझियौ, हम अपना जेब से भरिए? हाँ तऽ की? जते गोर लगाए वाला पैसा छलै सब टाका पेट्रोल भरा देलिए, हम कतऽ से अपना जेब से भरिए कर? अरे कतौ से भरू, लेकिन कोई गाड़ी दै छै तऽ पेट्रोल थोड़ी ना दै छै। आ ककरो कायद रहै छै पेट्रोल भरबै के, तहने कोई गाड़ी मांगै छै। धक्का मारू। ये हमरा से केना होतै? हम नया कन्या भऽ के जे धक्का मारबै, लोक देखतै तऽ की कहतै? की करबै? तऽ पर बैसल रहू, लोक देखतै की करबै? बाप रे, हमरा तऽ शर्मो लगैया। चल। ऐसे गुड़का के चलू। हम गुड़का बैठ के कखनी तक चलबै? कते दूर गुड़का के जेबै? से धक्का मारू। नहीं, हमरा से नहीं खिला तुले, हम कहि देली। कहै छी धक्का मारे ले। किया हम धक्का मारब? हमरा लाज लगैया बाप रे, कोई देखतै तऽ की कहतै? अब हाइते पर उतर गेलै कि हमरा से गाड़ी से धक्का लगवा लगली अभी ये। बुझियौ तऽ की करबै? एतऽ बैठल रहबै? कतौ से उपाय करियौ ने जे पेट्रोल मिल जेतै, अब भरा के चलब। ई गाछी वृक्षी में कतऽ हम पेट्रोल खोजिए? कतऽ खोजिए? एतऽ पेट्रोल पंप होतै? पेट्रोल पंप शहर में होतै। हाँ, ककरो फोन करियौ ने, कोई लऽ के आइ। हालत खराब कऽ देलक। आँय, ई तऽ तेहन गाड़ी देलक जे खाली पेट्रोले पी रहल है। कहलियै कोनो गाड़ी देलक तऽ कोनो गाड़ी दऽ देलक, आ गाड़ी हमरा ठेले पड़े है जे धक्का मारू ना। रुको, हमरा माई के फोन कर दियो। माई हम के घर पर फोन कहै कर छियै कि पेट्रोल के कोई हो तो भेज दे। लिअ, फोन करू, फोन करू। लिअ, लिअ, पकड़ू। माथा खराब कऽ के छोड़ि देलक। लिअ। लोक कहै छै दहेजुआ गाड़ू, दहेजुआ गाड़ू, साला आओर दहेजुआ गाड़ू काल गाड़ू। हेलो? काल भऽ जाइ। हाँ माई, अरे कहाँ से पहुँचबौ? अभी तऽ बीच चौरे में छियौ, आ देखी ना गाड़ी के पेट्रोल खत्म भऽ गेलै है। हाँ, आ सुन, हमरा की कहै छै करे लेल। खोजले पगला दमाद बड़ी भूकाबै छौगे, खोजले पगला दमाद बड़ी भूकाबै छौगे, पेट्रोल भेलौ खत्म, जल्दी ठेलू। ठेला धक्का मारू। बाबै छौगे, पेट्रोल भेलौ खत्म, गरिया ठेला बाबै छौगे। हाँ गे माय, हमरा के गाड़ी ठेलेला अब जब तब नया नया वेली दुल्हन, हम कोना गाड़ी ठेलबै? लोग की कहतै? हाले बात करी। हेलो, हाँ, गोर लगै छी अहाँ। अरे तऽ हम की करियै? आँय, ई तेहन दहेजुआ गाड़ी देलियै जे रस्तेमे पेट्रोल खत्म भऽ गेलै कर। आँय, एतऽ कतौ पेट्रोल पंप जे पेट्रोल भरैयै? आ जते रुपया छलै सबटा तऽ पेट्रोलेमे खत्म भऽ गेलै। की कहलियै? ओ सब हम कुछो नहि जानै छी। जेना हेतै तेना। ई गाछीमे आउ, सतखेला वाला गाछी है ना? हाँ हाँ, उहे रोड में हमसब छी फसल। ताबे आगे बढ़ै छी, बाबूजी के लऽ के आ रुपया लऽ के कहियो आबै लए। कहियो ना सब ठीक, सुनै छै ठीक। पेट्रोल लऽ के आबेला कतौ से। ठीक है, लिअ, रखू। पेट्रोल होतै तऽ पेट्रोल लऽ लेब, नहि तऽ पैसा लऽ लेब। ठीक, चलू। हमरा जे अहाँ कहै छियै पेट्रोल पेट्रोल भर छै, कतऽ से पेट्रोल भरेबै? आँय? अरे तऽ अहाँके बुझबक चाही ना कि हम जाइ छी जै रोड में नहि छै पेट्रोल पंप तऽ हम भरवा लै छी। बुझियौ। पूरा टंकी फुल करवा लै छी। कहे नहि है लोक सब पेट्रोल टंकी फुल करा। जते रुपया छलै सबटा तऽ गाड़िए में लगा देलियै। अरे सासुर जी देलकै नमरी, देलकै साउस पाना सौआ। अरे सासुर जी देलकै नमरी, देलकै साउस पाना सौआ, पेट्रोल आबे में चलि गेलै साभे गोर लगौआ, पेट्रोल आबे में चलि गेलै सारा गोर लगौआ। जते रुपया छलै सबटा के पेट्रोल डला लेलियै। आँय, हमरा से नहीं है। आ ई गाड़ी जे है 25-30 के माइलेज दै है कर, आ क्या किलोमीटर जाय के है कर? ये रुक जाओ ना, ओते दूर नहीं जा सकब, हम थकि गेली। जे तऽ हमे थकि गेलियै? आँय? तऽ हमरो ठेला पड़ै छै ने, हमरो तऽ चलऽ पड़ै छै ना। की करबै, की करबै? तता रुकबै? हाँ तऽ रुकू ना। हमरा अपने हालत खराब होलै। साला कोन करम केली जे मोटरसाइकिल लऽ लेली? अहाँ के आँय? कहैत रहै छी कि गाड़ी नहीं लियो, अहाँ की करै छी कि टेम्पुए वगैरह बुक कऽ के चलू, लेकिन अहाँ कहै छी नहीं, गाड़ी मिले तऽ हेजबे तऽ दहेजुए गाड़ी से जायब। अगर टेम्पू वगैरह से एती तऽ ई दिन नहि देखऽ पड़ैत। बाप रे बाप, हम की करू नहि करू कुछ समझमे नहि आबै। एना करू, एते पर बैठे छी पुला पर, बुझलियै? आ एतऽ पर, एतऽ एतऽ बैठे छी। आबू छी एते तेल लऽ कऽ, पेट्रोल लऽ कऽ, तकर बाद बैठू आब। जब तक इंसान के औकात न रहे पेट्रोल भरावे के, तब तक दहेज में गाड़ी नहीं लेवा के चाही। बुझियौ, बिना औकाते के लिए। हाँ, तब बिना औकात के नहीं लेली। एता देखै छियै जे बकरी चलबे, जे रिक्शा चलबे है, तकरा देख के मोटरसाइकिल। हाँ, तब ला लै छै, लेकिन घर में जाकर रख दै छै कि चलाबो के ढंग होय के चाही या पेट्रोलो के दाम होय के चाही। सो के लिए नहीं लेवा के चाही। जे अहाँ के ये गाड़ी बस तो करू। ले। ज्यादा नहीं बाजू, गांव घर के लोग सब बुझे तो के माथा पर पालू दिया। जहाँ तहाँ बैठा देने छी से लोग नहीं देखते कि ना नवेली कन्या के किया इधर उधर बैठे है। त नहीं उधर चल जाओ, पुला के तर में नुका हम क्या पुला के तर में जाए, बीच रास्ता पे लाके बैठा देनी है। आदमी है समझ नहीं ओना आता। के कहलियै कि लेमहन अहाँके मोटरसाइकिल नहि सम्हरत, अहाँके जे है आ ओते पावर नहि है, से देखियौ जिद कऽ के मोटरसाइकिल जे खरीदवा हम लेलकै। जे कोनो बात हिनका कहै छियन तऽ ई तऽ कहै छथिन कि पुतहु हमरा देख के जरैया, जमे के देख के जरैया। आँय, आइ मोटरसाइकिल चलावे के हैसियत छलै आ तेल भरावे के औकात नहि छलै। इएह बुझियौ, फोन कऽ के हमरा बजेलकै हन जे बाबूजी पाइ लऽ के आबू। आँय? आ एक अहीं के नहि, सब पूरा घर के फैमिली के बताइए। ए आइ अहाँ रास्ता में फंसल छी तऽ हम अहाँके तेल दऽ कऽ मोटरसाइकिल स्टार्ट करवा देब। आँ, काल्हि भऽ कऽ फेर एबै तऽ फेर हमरे फोन करबै अहाँ। तो मोटरसाइकिल बेच लेते हैं, बेच के चाट देते पैसा। एगो कहावत गलत में ना। नहीं छै कि लोग के ना लेवे के हैसियत रहे छै, आ जब हैसियत खत्म हो जाय छै तब तेलो भरावे के औकात नहीं रहे छै। हाथी- सएह बात हिनकर पहुनमा में छै। हाथी बनतै तऽ हाथी के खोराकियो ने रखे पड़तै जोगा के। हाँ, तो देलहक हन तऽ भुगतिहक ने आब। ये अते देर से इंतजार के लिए अखन तक ने अहाँ के बाबू में आयल। धक्का मारू, चल ये रुकू ना, चल, कनिया धक्का मारू। आरो। बाप रे बाप, हालत खराब भ गेल। ये हमरा से नहीं खिलाया। कोन करम लागल, कोन कुकरम के ली जे दहेजुआ गाड़ी लेली। आँय, बाप रे बाप, हालत खराब भ गेली। ठेले ठेले तऽ घाम पसेना जेना बुझाइ अथी भ गेल। एतऽ गर्मी के समय। रुक जाओ ना, ये मारू ना धक्का। रुक जाओ। एलो एलो रुकू आब। ई तऽ वएह कहावत भऽ गेलै कि घर में गुने मेगे हो गेल। आँय, मोटरसाइकिल लऽ लेलियै हन अथी पर, पैसा तेल नहीं के है पाइ पॉकेट नहीं में। है, तेल के पाइ नहीं है। जते गोर लगाई पैसा देलियै सब टाइम में फूकि देलियै, तेल के पाइ नहीं अहाँ करै छी। आँय? अहाँ के गाड़ी लेवे के हैसियत छलक आ तेल भरावे के हैसियत नहीं छलक। खाली लोग लेवे के हाल जाने है, हाँ। चलाबो के हाल जाने है। खाली हाथी खरीदतै। अरे तैमे तऽ तेल तऽ भरलियै, जते गोर लगाई के रुपया देलियै, अहाँ देलकै, भैया देलकै, ई देलकै, सब देलकै, माया सब एहिमे फूकि देलियै। ये भौजी तो घर से नहीं लोग आयल छलियै? कहाँ एको चुप गोर ना भैया। देलकै? बाप, तो खाली बियाह करे चला आबै छै मुँह फाके। या तऽ अहाँ झगड़ा किया ससुरा छलियै? साला के भरोसे। आँय? हमरा भैया, बाप चुप के ना। पुछी दऽ देलियै बराती में खाय लए, पुछी बार रुसि के हमर बाप भागला, बाबू रहितै तऽ चारि चक्का में बैठ के जैतियै ने। बाप रे बाप। मछली वाला बात खत्म भऽ नहीं है, गेलै। नहीं है, औकात कुछ के है बने, आ चार चक्का गाड़ी में घूमै छी। हाँ हाँ, अहाँके तऽ बड़ औकात छै। है औकात है तऽ बड़ा- गाड़ी देली है आ नारियो देली है। हाँ। ये भौजी आ होते एगो पानी दे देबै के मत हम आइ के तऽ कहै बताबू। छी कि गाड़ी लऽ ली, जब पेट्रोल भरबे के औकात नहीं छै तऽ गाड़ी की करब? वएह बात है, सही है में। हल्ला गुल्ला बंद करू, दियौ, जल्दी पैसा दियौ। देखियौ, देखियौ, पैसा दो जल्दी मांगे, पेट्रोल। देखियौ। अब हम कहाँ तऽ से दियौ कहै पैसा? छी अहाँ बुते गाड़ी नहि सम्हरत। पानी पर चलते गाड़ी। हाय, तऽ उ अहाँ न सोचबै, हाय, लेबै घोड़ा तऽ चलबै अहाँ जे छियै ना, हमर माय बाप के, हमरा घर के लोग के समझ लेन छै कुआं कि बाल्टीन भरा हुआ पानी खींचैत रहू। इएह तऽ गाड़ी की के देला तऽ पेट्रोल के देखी पैसा तू। खींचैत रहू। काल्हि होके धिया पुता होतै तऽ कहतै ओकरा एडमिशन करा दियौ, ओकरा पढ़ाइयो है, लिखाइयो अहीं। अब पाँव से बड़ा गाड़ी बियाही नहीं दियौ। समझते, लेकिन गाड़ी छोड़ू, अब पानी दै छी अहाँके, पानी में बैठ के जाओ। हाँ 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 हाँ। ऊपर यहाँ के दूधो देत, हाँ। गोबरो देत, हाँ। गोबर के चिपड़ी ठोकेतै आ दूध के जे बेच बेच के छेना फाड़ब। पानी पर अहाँके बेटी बैठ के जायत। कैला बैठ नहि के। जैतै, कैला नहि आ जैतै बैठ के एबै यहाँ तऽ हम बैठिए। बुझियौ तऽ सब सुख रह तकै छियै तऽ तेल के पाइ जोगाड़ अहाँ ने करबै। हम अहाँ अहाँके पैसा- विदा कऽ देली, बात खत्म भऽ गेलै हमर। बात खत्म भऽ गेलै तऽ हम अहाँके बेटी के लेल जाउ, गाड़ियो रखू, अपना बेटी के रखू। जा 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 जा, जा। कथी ने मान आँय? हाँ, तूने केने भागू, चलू इधर, चलू इधर। माथा खराब केने ना कहै छै- कटौना है, ना कटौना। खाली हाथ यहाँ सब पिया लिए, कम से कम गेलन पेट्रोल तऽ आधा लीटर लेते जे पेट्रोल पंप तक चल जैतियै। ना हमर पेट्रोल बा हमर मिले बाबू के कि हमर नाना के पेट्रोल पंप से चला मुंह फाके बुझियौ। बात करैया। अरे हल्ला गुल्ला नहीं करवाओ, यौ दऽ दियौ पैसा पेट्रोल के। अरे पाइ तऽ दऽ देबै अखनी पेट्रोल के, से बात नहीं लेकिन है। पेट्रोल पंप जेतै गाड़ी की नहि? तऽ सब आदमी बेरा बेरी छलियौ आँय? तब जेतै पेट्रोल पंप आइ पर। हम सब कैला आइ बैठू। ठेलबै? पेट्रोल पंप तक जते आदमी छै चारू आदमी ठेलू आ तकर बाद पेट्रोल पंप पर चलू। नहीं, पैसा दै छी बैठू, ठेल के लगाओ गाड़ी। नहीं हमरा ऐसे बुते ठेल नहीं। लगाओ है। नहीं हाथ बहिन के रख लिया दूरा पर हम चलली छोड़ के चल जा की चलू। करबो, हमरा धक्का मारू सबके सब। बाबा बाबा नहीं बाजी। सबके सब धक्का मारू। चलो खेलो खेलो कन्या खेलू वहाँ। हाँ, ठेल। डेरा में खेली एखन हकम जमी होना बहुत दूर है पेट्रोल पंप तो देखते। भेल आ कतऽ तक घर तक छोड़िया? घर तक नहीं जब तक पेट्रोल पंप देते तब तक धक्का मारते रहो। पहले गाड़ी देबे पेट्रोल के देते। एक नंबर के कमीना पहुन। मारो ना धक्का ये। बाप रे बाप। ये छू ही ना तू अपना बका तू ही ना छुबी के हम छुबै। रे छू देलियै। हम सब छू लगबै त हम केना के छुबै? हां बुआ चल। हां हां कर दे। लिया। अब अहाँ के बारी हो गेलै अभी दुनू दुनू गो बाप बेटा चलते। अच्छा लिया। चलू। धक्का मारो। जोर लगा के हुई सब। लगैयो ना। कन्या पीछे से पीछे से धकला न हो। मारू धक्का जोर लगा कर। जोर जोर लगा लगा के हुई सब। जोर लगा के जमाई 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 केकरा बाप रे बाप जमाई जमाई। पदा पदा भरेलक पदा पदा भरेलक पैद पैद भरली गाड़ी नहीं देलियै कि हमरा बर्बादी कऽ देलक। यौ शरीर में ताकत नहीं है शक्ति नहीं है हैं? एकटा मोटरसाइकिल धक्का मार छी तऽ पैद पैद भरै छी दुनू बाप बेटा। पप पप तप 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 तप। एकटा यहाँ अहाँ खराब छी खनी। अहाँ जीत गेलियै मोटरसाइकिल चाही मोटरसाइकिल चाही आ ओहि कारण सबके पदा पदा भरा रहल आ तऽ मोटरसाइकिल देबै तऽ पेट्रोल के देतै हम। छेले बकत आगे तू ही तू ही बदली है। आई तू ही बदली है दामाद के झटका। जोर लागे तऽ पानी नहीं निकलतै। अहाँ सबसे पीछे रहो अहाँ सबसे पीछे रहो बाबूजी यहाँ। हां बाबूजी के कहियो खेल दे कहियो आगे बाबूजी। यहाँ ऐसे पीछे यहाँ। हां या भौजी। हाँ वही के पीछे यहाँ तकर बाद जाओ। सीधा सुन सीधा सुन खड़ा। आमा इधर आ। आते मेहनत हम बाप जनम नहीं केने। हां बैठू ये बैठू ये। आई आ बेटी के विदा बियाह के लिए हमरा हगड़ी में हगा हगा रहल है ना पदनी। बैठू चलू धक्का मारू। धकेल मार धकेल मारू धक्का। जोर लगा के हुई सा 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 जोर लगा के मारू धक्का जोर से जोर लगा के हुई सा जोर लगा के जोर से। बाप रे बाप रे बाप रे बाप। माय जमाई माय के दया के दया रे बड़ा जमाई जमाई बाबू ओ नहीं बर्दाश्त होया तो छोड़ दक नहीं धक्का मारक पर पाधक ने हमरो के दादा तू बदल हक। नाम गाम हसाबै छथिन नाम गाम हसाबै छथिन। आपके ताकत हम बाप जिंदगी में लगने रही कते ताकत हम मोटरसाइकिल में लगने। बाबू चल जा तू सब घरे। पदेबे ना चल जा। करतै। ये तो परेशान करबै छै मरगवा तू सब चल जा घरे। हां ये तो सुनसान रास्ता में अकेले दोनों प्राणी रहबे। चल हमहु चलै छी तोरे सब साथे जाय दो। जा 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 ई की कहै छी हां? ना छोड़ा। हम एता रही अकेले हम मोटरसाइकिल छोड़ दै छी अहाँ सब जाओ। हम जा घर जा तुम्हारा आगे कुकुर माछी काट ले है बार बार तऽ की करू? हाँ? हैं? धक्का तो मारते हैं ना सबके सब। नहीं हमरा दे। से कहबै ने कि झाड़ा लागल है हमरा। हम कहै छी जाइ छी जाइ छी तऽ जाइ नहि दै छी। एना कहियो ना कि हम हमरा पहिले पैखाना भागल जाइ लागल छियै है। यहाँ। अच्छा कनि हमरा जाइ दियौ। भागलू साइड में उधर ने घुम हो या आय मेहमान हो गया तो कहै छै टुकुर टुकुर या बुढ़िया उधर घुमे उधर घुमे। पाउन जल्दी करू ना यौ। भऽ गेलै भऽ गेलै। हां फिर लेलियै फिर लेलियै। के हगल कहै छी जाइ छ आ एते फास्ट में के झाड़ से लगै लो आय झाड़ फिरे ना लगल त टाइम लगै है। चल मारू धक्का। ना अब तोहर बारी जा आग बारी जा ना कतौ इधर आग बारी चल। बाजर खसाउ ना सब ई सब त मार देतै आदमी के स्कूटर के चक्कर में। बाप के लम्बे कहियो स्कूटर देखले नै छलै त की करते रही ने महलवा। ले बम्बा पुराली मारू जोर से जोर लगा के जोर लगा के जोर लगा के जोर लगा के जोर लगा के। दुनू बाप बेटा कोना काम करै छी नहीं पैसा नहीं पोते वाह वाह बहु हो त बम्मा पुरवाली जैसन जे हमर बहु है धकरी मार लगल सीधा भाग गेलै लकड़ी। दाइ त चलि गेलन आब अपनो सब चल चल अपनो सब घर चल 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 चल। दर्शक बंधु रे अहाँ सब की तकै छियै? देखलियै मले मनमा पद पिसना के आय मोटरसाइकिल लए लौ लागल छलै, कहना मोटरसाइकिल दिअ, मोटरसाइकिल दिअ, आ मोटरसाइकिल दऽ देलियै आ तेलके पाइए नहि आँय। एनाहिते होइ है रे। हाथी पोसबै तऽ हाथीके खोराकियो रखियौ इंतजाम कऽ कऽ, तब ने हाथी चढ़बै आँय। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे अहाँके क्षमता रहए ओतने चीज राखू, ज्यादा जे टाँग फड़ेलासँ फायदा नहि हो, बुझली।